पश्चिम बंगालके पकड़ि कऽ रखनाइ, जेना एकटा असमके पकड़ि कऽ रखलासँ पूरा नॉर्थ ईस्ट जे छै से आबि जाइ छै, तऽ तहिना पूर्वमे पश्चिम बंगाल, बिहार भारतीय जनता पार्टीके लेल एहन एकटा जगह छै जाहि जगहके ओ दीर्घकाल तक पकड़ि कऽ रखतै। ताहिके लेल जतेक केन्द्रसँ बेसीसँ बेसी चीज केन्द्र एहिठामसँ पठेतै, ई हमरा पूर्ण विश्वास अइ। दोसर बात, उद्योग बहुत बड़का चुनौती रहतै शुभेंदु अधिकारी सरकारके लेल आओर हुनका लेल एकटा मुख्यमंत्रीके रूपमे जे छै से एग्रेसनके सङ्ग सङ्ग सिर्फ जय श्री राम या जय बांग्लासँ काज नहि चलतै, ओहिठाम उद्योगके पुनर्स्थापना हेतै। ताहिमे लैंड, कोनो भी उद्योग लगेबाक लेल जे छै से भूमि अधिग्रहण एकटा बहुत बड़का बात छै आओर पूरा सिंगूर आन्दोलने जे छै से भूमि अधिग्रहणके लेल भेलै। टाटा एहिठामसँ नैनो फैक्ट्री लगेबाक रहै ओकरा आओर चलि गेलै एहिठामसँ आनन्दमे, गुजरातमे। तऽ भूमि अधिग्रहण एकटा बहुत बड़का चैलेंज रहतनि शुभेंदु अधिकारीके लेल। हालाँकि जाहि तरहसँ दिल खोलि कऽ ओहिठुनका जनता हुनका वोट देलकनि हेँ, तऽ हमरा लगैए जे भूमि अधिग्रहण सेहो करा लेल जेतै। नमस्कार, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। बंगाल सन राज्य में आब भारतीय जनता पार्टी जे अपन लड़ाई एतेक दिन से लड़ रहल छल, ओकर सरकार बनि गेलै। शपथ ग्रहण के बाद आब शुभेंदु अधिकारी बंगाल के राज्यभार सम्हालता और ई सबसँ बड़का बात छै, जतऽ ममता बनर्जी सन नेत्री अपन नेतृत्व केलथि हँ, तकरा बाद आब शुभेंदु अधिकारी के हाथ में बंगाल सन राज्य के कार्यभार गेलनि हँ। आब देखना जाय जे अगला 5 साल में कोन तरहे ओ बंगाल के उन्नति करता वा हमसब की बंगाल में विकास देखबै। पर शुभेंदु अधिकारी किए मुख्यमंत्री सन पद लेल हुनकर चेहरा किया चुनल गेलनि वा की हुनकर इतिहास रहलनि, कतऽसँ हुनकर शुरुआत भेलनि? जखन कि पहिलुका समयमे जखन शुरुआत छलै तऽ ममता बनर्जीके दहिना हाथ हुनका मानल जाइत छल। ओहिके बाद हुनकर करियर पॉलिटिक्समे आओर आगू बढ़लनि आओर बादमे भारतीय जनता पार्टी ज्वाइन केला आओर आब बंगालके राज हुनका हाथमे छनि। तऽ सर, ललित सर हमरा संगे छथि एहिपर विस्तारित रूपे बात करऽ लेल जे शुभेंदुए अधिकारी किया मुख्यमंत्रीके रूपमे। सर, बहुत बहुत धन्यवाद। आओर शुभेंदु अधिकारी निश्चित रूपसँ जे छै से बंगालके कमान हुनका हाथमे गेलनि हेँ। आओर शुभेंदु अधिकारी किया, एहिके पाछाँ सबसँ बड़का बात ई छै जे पहिलेहे कहने रही जे भारतीय जनता पार्टी जे कतहु काज करै छै तऽ बहुत दूरगामी सोचके सङ्गे काज करैत छै, जाहिमे साल दर साल अहर्निश चलैवला ओकर यात्रा रहै छै। परिणाम पक्षमे एलै या विपक्षमे एलै, ओहिसँ नहि मतलब छै, लेकिन ओहिठाम सतत जे छै से अगिला दिनसँ ओ लड़ाइके तैयारीमे फेरसँ जुटि जाइ छै। तऽ ताहि दुआरे कहल जाइ छै ई अनप्रेडिक्टेबल पार्टी छै। एकरा प्रेडिक्ट केनाइ, एकर मनसा वाचा कर्मणाके बुझनाइ ई बहुत मुश्किल छै। तऽ पछिला बेर 2021मे हिन्दुत्वके लऽ कऽ भारतीय जनता पार्टी ओहिठाम चुनाव लड़लै, लेकिन 21सँ पहिले हम जे छै से 16मे जाय चाहब जे 16मे, 14मे नरेंद्र मोदी अबै छथि एहि देशमे प्रचण्ड जनादेशके सङ्ग, मोदी लहर चरम पर रहै छै, लेकिन बंगालमे जाकऽ 3 सीट मात्र जीत पबै छथि। 2020मे शुभेंदु अधिकारी भारतीय जनता पार्टीमे शामिल होइ छथि आओर 377 तकके छलांग जे छै से भारतीय जनता पार्टी ओहिठाम लगाबै छै। लोकल जे ओहिठुनका बंगाली अस्मिता, बंगाली मानुषके जे बात छै, ओ भारतीय जनता पार्टी शुभेंदु अधिकारीके रूपमे एकटा एहन सिपाही हुनका भेटै छनि जाहि सिपाहीके लऽ कऽ ओ आगाँ अपन रास्ताके अख्तियार करै छथि, चलै छथि। आओर एहि बेरका चुनावमे लोकमे बस एकेटा चीज चाही छलै जे हमरा ओहि दिनके इन्तजार अइ, ओहि दिनके प्रतीक्षा अइ जाहि दिन कमसँ कम कोनो सरकार हमरा सबके ई सुरक्षाके गारंटी लऽ लेत जे चुनावके बाद एहिठाम हिंसा नहि हेतै आओर ओहि हिंसामे हमरा लोकनिक जान माल नहि जायत, तऽ निश्चित रूपसँ जे छै से बंगाल मोबिलाइज्ड भऽ जेतै पूरा। आओर सएह भेलै जे एकटा एहन आंधी, एकटा एहन गुमार जे बिहाड़िसँ बिर्रोसँ पहिलका गुमार छलै, मीडियामे लोक बजैके लेल जे छै से तैयार नहि छलै, मीडियाके अपन किछु अलग प्रोडिक्शन छलै, लेकिन जमीनके अन्दरमे जे ज्वालामुखी छलै ओ लावाके रूपमे जलि रहल छलै। आओर बस एकटा 2005मे जे बिहारके के जे राव भेटल रहथिन तेहने चीज भेलै। हालाँकि ज्ञानेश कुमारके लोक ई जरूर कहै छनि जे भारतीय जनता पार्टीके ई छथि, ओ छथि, फलाना छथि, ढिमकाना छथि, लेकिन जे उबाल उठलै ने ओ पूरा चीजके बदलि देलकै। शुभेंदु अधिकारीके इतिहास जे छै, हुनकर पिताजी कांग्रेसके नेता रहल छलखिन हेँ आओर बहुत मेदिनीपुर खास कऽ जे हुनकर इलाका छनि ओहिठाम बहुत पकड़वला हुनकर ओ राजनीतिक परिवार छनि। फेर कांग्रेससँ हुनकर यात्रा शुरू होइ छनि छात्र जीवनसँ, एहि सब चीज आम छै। ताहिके बाद टी एम सी मे एनाइ आओर 2007मे ओ सिंगूर ओहिके बाद नन्दीग्राम आओर रिजवान खानवला ओ लक्स कोजीवला जे मामला छलै प्रियंका तोड़ी, आओर हमसभ ओहि समयके प्रत्यक्षदर्शी छलहुँ हँ। पश्चिम बंगालके ई तमाम आन्दोलन जे छै से अपना आँखिसँ देखने छलियै। तऽ ओहिमे रथके सारथी या फेर पूरा जे घटनाक्रम छलै तकर की कही सूत्रधार जे छै से शुभेन्दु अधिकारी। आओर जखन केओ अहाँके ओ व्यक्ति जे सभटा राज जनैए तऽ ओकरा पता छै जे अहाँके काज करैके स्टाइल की अइ, अहाँ कतऽ जाकऽ केना करबै नहि करबै। हँ, किछु जरूर एहन चीज छै जे लोक अपना लग राखै छै, लेकिन मोस्ट ऑफ the चीज जे छै, मोस्ट ऑफ the things ओ पता चलि जाइ छै, वर्क स्टाइल, वर्क कल्चर, केना चीज हेतै। आओर एहि तमाम तरहक चीजके बीचमे जे छै से ममता बनर्जीके हिन्दूसँ दूर होइत आओर मुसलमानके अंगीकार करैत जे हुनकर सम्बन्ध रहलनि, तऽ हमरा लगैए जे एहिबेरका लड़ाइ ममता बनाम जनता छलै। आओर ओ पूरा एम्हर हेमंत विश्व शर्मा आओर ताहिके बाद एम्हर शुभेन्दु अधिकारी जाहि तरहसँ हिन्दुत्वके नारा देलखिन, ओहिमे हमरा लगैए पूरा बंगाल भगवामय भऽ गेलै। बहुत बड़का जिम्मेदारी, जाहिठामसँ उद्योग लगेनाइ छै, पलायन रोकनाइ छै, जेहने चुनौती सम्राट चौधरीके बिहारमे छनि तेहने चुनौती जे छै शुभेन्दु अधिकारी लग सेहो छनि। हालाँकि ओहिठाम छै जे कोस्ट जे छै से पोर्ट बंगालमे छै, तऽ ई कनि एडवांटेज जे छै से जरूर छै बंगालके बिहारके अपेक्षा, लेकिन बहुत आशासँ पूरा बंगाल शुभेन्दु अधिकारीके देख रहल छनि। आओर ओहिमे दूटा चीज छै, किछु दिन खूनी संघर्ष सेहो हेबे टा करतै, लेकिन बहुत पैघ दायित्व जे छै से शुभेन्दु अधिकारीके भेटलनि हेँ। आओर शुभेन्दु अधिकारी किया, तऽ एकटा बंगाली चेहरा चाही छलए जकरामे राष्ट्रवाद होइ, जकरामे हिन्दुत्व होइ, जकरामे बंगाली अस्मिताके पकड़ैके तमाम क्षमता छै, तऽ तैँ शुभेन्दु अधिकारी। बात अहाँ सर पहिले अपने कहि देलियै जे शुभेन्दु अधिकारी ममता बनर्जीके खास, आओर इएह पॉइंट पर हम आबयवला छलहुँ। इतिहास गवाह छै जे राज दरबारोमे केओ नजदीकी आदमी हमेशा चाणक्य बनि कऽ निकलैत अछि। तऽ इएह भेलै कि बंगालके चाणक्य शुभेन्दु अधिकारी छथि आओर हुनका आब कार्यभार सेहो भेटलनि हँ। ओ सब किछु ममता बनर्जीके जानैत छलाह आओर बहुत आसान तऽ नहियो रहलनि, लेकिन ताहिके बावजूद ओ एहिमे सफल भेला है। आगू ई बात छै सर जे हमसब शपथ ग्रहणोमे देखलियै जे जातिके जे समीकरण छै जातिके, तकरा बहुत नीकसँ मेंटेन कयल गेलैए। चूँकि जिनका जिनका शपथ लियायल गेलनि हँ ताहिमे किछु प्रमुख चेहरा सेहो छथि, दिलीप घोष, अग्निमित्रा पॉल जे दक्षिण आसनसोलसँ एहिबेर विधायक बनलथि हँ, पिछलो बेर ओ विधायक बनल छलीह हँ। तऽ ई जातीय जे समीकरण छै तकरा केना देख रहल छियै बिहारसँ लऽ कऽ बंगाल तक? नहि नहि, बिल्कुल बंगालमे कोनो जातीय समीकरण नहि छै। ठीक छै, बंगाल एहिबेर हिन्दुत्वके लऽ कऽ चुनाव लड़लैए। जातीय समीकरण बिल्कुल सम्राट चौधरीके मंत्रिमंडलमे देखायल है, लेकिन बंगाल जे छै ने से बंगाल एहिबेर हिन्दू जनजागरणके लेल, सनातन जनजागरणके लेल चुनाव लड़लै। आओर ई बात बहुत पहिले अहाँके कहि देने छलहुँ हँ जे कुम्भमे जाहि तरहक गाड़ीके हुजूम पश्चिम बंगालसँ निकलल छलैए, एक तरफ ममता बनर्जीके ओ सरकार आओर दोसर तरफ कुम्भमे लोकके ई हजारक हजार संख्यामे एन एच 27सँ निकलनाइ, मालदा मुर्शिदाबादसँ होइत आओर पूर्णियासँ जे गाड़ी निकललै, तऽ ओतहिए तय भऽ गेल छलै जे एहिबेर बदलाव हेतै। आओर बिल्कुल बंगालमे जातीय कोनो समीकरण नहि देखल गेलैए, ई बातके हम पुरजोर तरीकासँ कहि सकै छी। कारण एहि दुआरे जे बंगाल एहिबेर सिर्फ ममता बनर्जीसँ मुक्ति, आओर ममता बनर्जीसँ बेसी मुक्ति जे छै से अभिषेक बनर्जीसँ मुक्ति चाही छलै बंगालके। आओर ओहि अभिषेक बनर्जीके जे जे क्रियाकलाप रहलनि हेँ ताहिसँ संत्रास पेबाक लेल जाहि तरहक उल्टन कहि सकै छियै एकरा, जाहि तरहक एकटा प्रचण्ड जनादेश देलकै, ओ खीस छलै। ओहिमे बहुत रास लोक छलाह है, जाहिमे ई छली है सायोनी घोष, महुआ मोइत्रा, एहन एहन तरहक जे लोकसभ, कल्याण बनर्जी, अपना दिस आबि जाउ तऽ कीर्ति आजाद, ओहिके बाद शत्रुघ्न सिन्हा, ईसभ जे किछु बड़बोल लोक छलथि हेँ, तऽ हिनका लोकनिक बड़बोल आओर ओहिके बाद अभिषेक बनर्जीके तथाकथित रूपसँ, कथित रूपसँ कहल जाइ छै जे पोर्टपर दखल अन्दाजी, एयरपोर्टपर दखल अन्दाजी, तमाम बंगालमे कोनो काज करू, घर बनाउ तऽ अहाँके जतेक मटेरियल छै से पार्टीसँ लेबऽ पड़त, नहि लेबै, घर खरीदै छी ताहिमे पैसा, घर बेचै छी ताहिमे पैसा, एहन एहन माइन्यूट छोट छोट चीजपर जे ई सब चीज क्लबवला जे हावी रहलै, क्लब हावी रहलै, क्लबवला कल्चर हावी रहलै, तऽ ओ लगैए जे ममता बनर्जीके बहुत पाछाँ कऽ देलकनि। आओर दोसर बात, अभिषेक बनर्जीके ओ बयान जे 4 मईके बाद देखेंगे कि दिल्ली से किसका बाप किसको बचाता है, तऽ एहन एहन तरहक जे बयान छै, आओर वएह कहलहुँ हेँ जे ओहि संत्रास पेबाक लेल ओहि चीजसँ लोक त्रस्त छलै, बस छुटकारा चाही छलै, तऽ ताहि दुआरे छुटकारा चाहे ओहिमे ओ जे होइए, ओहिमे आओर छथि, निश्चित प्रमाणिक सेहो छथि। तऽ एहिठाम कोनो हमरा लगैए जे बंगालमे फिलहाल एखन जाति पातिवला कोनो बात नहि छै। बंगालमे हिन्दू बनाम मुसलमान, सनातनके उत्कर्ष, जय श्री राम, जय बंगला, जय बांग्ला, एहि सब पर जे छै से जय माँ काली, एहि सब पर चुनाव भेलैए, लेकिन जातीयता हमरा प्रायः नहि देखायल। हँ, ई देखायल जे जहिना ओ भेलै जे हिन्दू वोट सभटा एम्हर पड़लै आओर मुस्लिमके वोट एक मुश्त जे छै से उम्हर पड़लै, से वाला बात भेलैए। हँ, सम्राट चौधरीके कैबिनेटमे बिल्कुल जाति पाति देखल गेलैए। मंत्रिमंडलके जे बँटवारा भेलै ताहिपर हमसभ बादमे बात कऽ सकै छी, लेकिन बंगाल जाति पातिसँ ऊपर उठि कऽ एहिबेर जे छै से बदलावके लेल बदलाव केलकै। जे नवका सरकारके गठन भेलैए सर, आब जे शपथ ग्रहण भेलैए, आब केना बंगालके जनता कोन दिशामे बंगालके विकासके देखतै, वा अपन अहाँ जे अहाँके अनुभव है ओहिमे केना देख रहल छियै जे अगला 5 सालमे हमसब बंगालमे की सब चेंजेस देख सकै छी? देखियौ, सबसँ बड़का बात छै जे एखन 2029 तक केन्द्रमे भारतीय जनता पार्टीके सरकार छै। ओहिठाम पहिल बेर भारतीय जनता पार्टीके सरकार भेलैए आओर पश्चिम बंगाल एकटा एहन जगह छै जे भारतीय जनता पार्टी बहुत दीर्घकालसँ, खास कऽ पश्चिम बंगाल आओर ओ बिहार, एहि दुनूके बाद आब तुरन्त जे छै से उत्तर प्रदेशमे चुनाव अबैवला छै, तऽ पश्चिम बंगालके पकड़ि कऽ रखनाइ, जेना एकटा असमके पकड़ि कऽ रखलासँ पूरा नॉर्थ ईस्ट जे छै से आबि जाइ छै, तऽ तहिना पूर्वमे पश्चिम बंगाल, बिहार भारतीय जनता पार्टीके लेल एहन एकटा जगह छै जाहि जगहके ओ दीर्घकाल तक पकड़ि कऽ रखतै। ताहिके लेल जतेक केन्द्रसँ बेसीसँ बेसी चीज केन्द्र एहिठामसँ पठेतै, ई हमरा पूर्ण विश्वास अइ। दोसर बात, उद्योग बहुत बड़का चुनौती रहतै शुभेन्दु अधिकारी सरकारके लेल आओर हुनका लेल एकटा मुख्यमंत्रीके रूपमे जे छै से एग्रेसनके सङ्ग सङ्ग सिर्फ जय श्री राम या जय बांग्लासँ काज नहि चलतै, ओहिठाम उद्योगके पुनर्स्थापना हेतै। ताहिमे लैंड, कोनो भी उद्योग लगेबाक लेल जे छै से भूमि अधिग्रहण एकटा बहुत बड़का बात छै आओर पूरा सिंगूर आन्दोलने जे छै से भूमि अधिग्रहणके लेल भेलै। टाटा एहिठामसँ नैनो फैक्ट्री लगेबाक रहै ओकरा आओर चलि गेलै एहिठामसँ आनन्दमे, गुजरातमे। तऽ भूमि अधिग्रहण एकटा बहुत बड़का चैलेंज रहतनि शुभेन्दु अधिकारीके लेल। हालाँकि जाहि तरहसँ दिल खोलि कऽ ओहिठुनका जनता हुनका वोट देलकनि हेँ, तऽ हमरा लगैए जे भूमि अधिग्रहण सेहो करा लेल जेतै आओर बाँकी लोकके मोबिलाइज करैमे आओर लोकके पॉलिश करैमे तऽ मोदीजी मास्टर छथि, ओ किछु ने किछु रास्ता निकालि लेबे करथिन। तऽ उद्योग एकटा बड़का चीज रहतै। लोकके ओहिठुनका अस्मिताके सङ्गे जोड़ि कऽ सांस्कृतिक, चूँकि सांस्कृतिक राजधानी कोलकाताके हमसभ कहै छियै, पश्चिम बंगालके कहै छियै, तऽ तैँ ओकर सांस्कृतिक विरासतके सेहो अक्षुण्ण राखैत, जे परम्परा छै माँ कालीवला तकरा सेहो अक्षुण्ण राखैत आओर ताहिके बाद विकासके लऽ कऽ आगाँ क्लब पॉलिटिक्सके खतम करऽ पड़तै। टीएमसीके जतेक गुंडानुमा नेता कार्यकर्ता सब छै तकरा भारतीय जनता पार्टीमे अगर प्रश्रय देल गेलै तऽ भारतीय जनता पार्टीके वएह स्थिति हेतै जे टीएमसीके भऽ गेलै। तऽ एहि सब चीजपर कनेक एक रत्ती चैलेंज तऽ जरूर छै, लेकिन अब लगैए जे चूँकि कहै छै जे दूध का जला छाछ भी फूक फूक के पीता है, तऽ वएह बात छै जे शुभेन्दु अधिकारी चूँकि अपने सौंसेसँ पाकि कऽ आयल छथि आओर भारतीय जनता पार्टी सेहो एतेक दीर्घकालके बाद जखन ई सत्तामे पहिल बेर एलैए तऽ एहन गलती हमरा हिसाबसँ नहि करतै। उद्योगके आगाँ बढ़ाबैत आओर जे सांस्कृतिक विरासत छै तकरा आगाँ लऽ कऽ समन्वय बना कऽ चलबाक कोशिश करतै, ई हमरा लगैत अछि। आब वर्तमान परिदृश्यमे गंगोत्रीसँ गंगा सागर तक जे भारतीय जनता पार्टीके अपन नारा छल एहि चुनावसँ पहिले, ओ सफल भऽ चुकल छै आओर आगू 5 साल भारतीय जनता पार्टी लग छै जे ओ बंगालके कोन तरहसँ आगू लऽ जायत वा कोन तरह हमसभ बंगालमे विकास देखबै। बनल रहू मिथिला मिररके संग, जे अपडेट रहतै से लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब। नमस्कार, धन्यवाद।